नहि, देखियौ, ओ सामाजिक दायित्व छै कि माओवादी जाहि समय जनयुद्ध लड़ैत रहै, ओ एकटा वैकल्पिक संरचना ठाढ़ करैत रहै कि एकटा मने समग्र समाजके प्रतिनिधित्व करऽवला एकटा सत्ताके, एकटा वैकल्पिक सत्ताके एकटा दायित्व ओ संरचना निर्माण करैत रहै। आ ओकर सबसँ पहिने लीडरशिपके ई बोध करबै कि तू समाजके तू एकटा उदाहरण छी, तोरा देख कऽ। ताहि दुआरे प्रायः कतेको एहन घटना सब छै जाहिमे जे बाहरसँ कोइ चाहे पत्रकारके होइ या अन्य बहुत रास लोक, सिर्फ पत्रकारे नहि जाइ, समाज मानवाधिकारवादी जाइ और मानवाधिकारवादी जाइ, बहुत पब्लिक लोक सब जाइ, जकरा बजा कऽ छलफल कयल जाइ जे हमसब लड़ाइ लड़ि रहल छी, भले ही अहाँ माओवादी नहि छी, लेकिन ई परिवर्तन अहाँके यदि ठीक बुझाइए तऽ अहाँ सहयोग करू। ई तऽ ई एहि तरहके बहुत लोक सब आ ओकरा सुरक्षित साथ लेनाइ, सुरक्षित साथ लऽ जेनाइमे बहुत एहन भेलै शहीद भऽ गेलै ओहि अथी। ओ दायित्व बोध रहै कि अपने अथी भऽ कऽ अपना पर सब जोखिम लऽ कऽ दोसरके बचाना, ई दायित्व रहै छै पत्रकारो सबके। ताहि दुआरे सहज रूपसँ भले ही ओकरा माओवादी कालमे बाहर भले ही जते एकटा हेबक ठाढ़ होइत हइ, लेकिन ओहिसँ जुड़ल जे पत्रकारो सब, ओकरा बड़ू पुलिसमे जायमे डर लगे, माओवादी लग जायमे डर नहि लगे।